हम अंबिका झा बिहार सँ मैथिल विकास प्रतिष्ठानक संवाद कार्यक्रम में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करैत छी। आइ के विशेष कार्यक्रम में हम सब बात करब साधना झा जी सँ। हुनकर परिचय के लेल पहिने हम दुनू हम सब गोटे देखै छी हिनकर विशेष परिचय, तकर बाद जे छै से सवाल करब हिनका सँ और जानब हिनका विषय में। तो रोशन जी वीडियो प्ले कीजिए, हम सब इनका परिचय देखें और समझें। जय मिथिला, जय माँ जानकी। आज दिनांक 27 अप्रैल 2025 रवि दिन एमवीपी के विशेष संवाद में आजुक अतिथि छथि आदरणीय श्रीमती साधना झा जी। साधना जी एकटा कुशल गृहिणी, सुंदर माँ एवं कर्मठ समाजसेवी छथि। मैथिल विकास प्रतिष्ठानक कोर कमिटी के सक्रिय सदस्या छथि। हिनकर योगदान एमवीपी के कैरियर गाइडेंस, मेडिकल कैंप एवं सांस्कृतिक कार्यक्रम में बहुत प्रभावशाली रहैत छनि। हिनकर सुंदर विचार हमेशा समाज के लेल हितकारी रहैत छनि। आजुक विशेष कार्यक्रम में हम सब आदरणीय साधना जी के गर्वक संग आमंत्रित एवं स्वागत करैत छियनि। साधना जी प्रणाम के करै एतेक छी। सुंदर और समृद्ध परिचय जानि लेलहुँ। आब साधना जी अहाँ के बहुत बहुत स्वागत अछि मैथिल विकास प्रतिष्ठानक एहि मंच पर। जी, धन्यवाद। और हम सब जानऽ चाहब अहाँ के मुँह सँ अहाँ के संक्षिप्त परिचय, जे अहाँ कतऽ रहै छी और कतऽ से भेलहुँ। हम सीतामढ़ी जिला सँ, हरदिया गाम भेल हमर सासुर आ नैहर खड़का भेल। हम एतऽ मुंबई में मीरा रोड में रहि रहल छी पिछला 22-23 साल सँ। और एमवीपी सँ जुड़ कऽ काज कऽ रहल छी समाज सेवा के लेल। हम सुनलहुँ कि अहाँ बहुत बढ़िया समाज सेवी सेविका छी। ई रुचि अहाँ के कखन और कोना विकसित भेल? हमेशा सँ ककरो लेल किछु करी हम, हमर छोट कोशिश जे सामने वाला के खुशी भेटे, ई हमरा हमेशा सँ रहै। और जहन हमरा ई हमेशा सँ खुशी भेटै छलै ककरो लेल किछु कऽ कऽ, और एमवीपी के प्लेटफॉर्म जहन भेटल तऽ हमरा भेल जे एहन नीक प्लेटफॉर्म और कतौ हमरा नहि देखा रहल अइ जाहिसँ जुड़ि कऽ हम ककरो लेल किछु करी, जाहिसँ हमरा बहुत खुशी भेटैया। ई तऽ एकटा स्त्री के लेल गर्व के बात अछि जे अपन चूल्हा चौका घर गृहस्थी से ऊपर उठि कऽ समाज सेवा में लागल छथि। और हमरा सबके लेल ई बहुत बड़का सराहना के विषय अछि और गर्वान्वित महसूस करै छी जे हम स्त्री सब एहि तरह के काज समाज के सेवा के लेल आगाँ आयल छी। बहुत नीक लागल। अहाँ जे छै से महिला छी, हम और अहाँ स्त्री छी। समाज सेवा में सक्रिय रहऽ में बहुत ज्यादा व्यवधान अबैत हैत, तऽ अहाँ एकर रणनीति कोना संतुलित कऽ रहल छी, केना कऽ पबै छी? देखियौ, समाज सेवा जे छै से हमर शौक है और परिवार के सम्हालैत, बच्चा हस्बैंड के सबके पूरा सम्हालैत समाज के लेल किछु केनाइ, एहिमे सबसँ बड़का सपोर्ट जे छै से परिवार के रहै छै, पति के, बच्चा के, जे हमरा पूरा भेट रहल अइ और ओहि के वजह से हम आगाँ बढ़ि रहल छी। तऽ हमरा परिवार के पूरा सपोर्ट अइ, ताहि वजह से हम बात छै। जी बहुत नीक जे अहाँके परिवारो जे छै से सपोर्ट कऽ रहल छथि और अहाँ खुद जे छी से एहिमे अग्रसर छी और निस्वार्थ भाव से जुड़ल छी। जी जी। अहाँ एहि एमबीपी में जुड़ला के बाद एहि संस्था में एहन कोन विशेषता देखलियै, बुझायल अहाँके कि लागल कि ई बहुत नीक अछि जे अपना समाज में सुधार और विकास के लेल उपयोगी अछि? देखियौ, एकर तऽ बहुत विशेषता छै जे एमबीपी के सबसँ बड़का तऽ छै जे अपन गाँवसँ समाजसँ दूर एहि महानगरी में रहि कऽ बहुत सारा मैथिल इकट्ठा होइ छथिन, एक दूसरा से जान पहचान होइ छनि। करोड़ो मैथिल छथिन, लेकिन सब अपना अपना में बिजी। ई एहन संस्था छै जे बहुत सारा काज करै छै, चाहे ओ करियर के लऽ कऽ होय, मेडिकल के कार्यक्रम होय, चाहे मतलब सांस्कृतिक प्रोग्राम होय, जे मैथिल सब इकट्ठा होइ छथिन और एक दूसरा के जान पहचान होइ छै। तऽ ई सबसँ बड़का नीक लगैया एहिमे और खुशी भेटैया जे हम एक दूसरा के बहुत लोग सबसँ जान पहचान भऽ जाइ छै। तऽ ई बहुत हमरा नीक लगैया। बहुत नीक। अहाँ कहलहुँ कि सांस्कृतिक कार्यक्रम के साथ साथ जे छै से मेडिकल कैम्प और शिक्षा के माध्यम से भी बहुत नीक ई संस्था छै और एहि संस्था से बहुत ज्यादा लाभ समाज में भऽ सकैया। ई बहुत नीक बात लागल अहाँके, बहुत नीक विचार अछि और हम एहि बात के हमरा विश्वास अछि कि आगाँ जाकऽ जे छै से ई संस्था और तरक्की करता और जे छै से और ज्यादा समाज के हित में कार्य करता। तऽ अहाँ जे छै से एहि कोर कमिटी के सांस्कृतिक कार्यक्रम में आबैत हैब, जुड़ैत हैब, तऽ अहाँके सबसँ नया की देखऽ के भेटल, सबसँ अलग की देखऽ के भेटल एहि संस्था के कार्यक्रम में? हर बेर किछु अलग और हर बेर किछु नया करऽ के कोशिश होइ छै। जे जेनाकि एखन के बच्चा सब जे छै न्यू जेनरेशन के, तऽ अपन जे सांस्कृतिक छै ओहिमे से बहुत किछु नहि मालूम रहै छै। तऽ ओ टीम वर्क के कोशिश रहै छै जे हम नया किछु करी जे अपन संस्कृति मे अइ, तकरा हम बच्चा सबके लेल ओकरा कनि विस्तृत जानकारी दी। तऽ ई हर बेर एक नया नया कोशिश कयल जाइ छै और होइ छै किछु नया, तऽ अहू बेर कयल जेतै। हर बेर कोशिश रहै छै जे हम किछु नया करी। बिल्कुल बिल्कुल, ई तऽ सराहनीय कार्य छनि और ई सच में हमेशा नया किछु करऽ के लेल कोशिश करैत रहै छथिन और करै छथिन। कोशिश तऽ तखन रंग लाबै छै जखन सब गोटा संस्था के जे छै से सदस्य मिल कऽ करै छथिन, अपन निस्वार्थ भाव से जे छै से समय निकालै छथिन। और एमबीपी के हर सदस्य के देखलियै ने एकटा भाव छनि कि ओ समर्पित रहै छथि और अहाँके लऽ कऽ जे छै से एना कहि सकै छी कि एकटा हमहूँ स्त्री छी और अहूँ स्त्री छी और घर में अपन परिवार में जे छै से बाल बच्चा गृहस्थी के सम्हारैत समाज में आबि कऽ जे छै से किछु और अलग से केनाइ, समाज के लेल केनाइ, अपना परिवार से जिम्मेदारी के निभा कऽ तकर बाद बाहर निकलि कऽ केनाइ, ई बहुत बड़का बात अछि और हम एहिके संघर्ष के लेल अहाँके सलाम करै छी। बहुत नीक बात अछि और बहुत सम्मानित और गौरवान्वित बात अछि और हम अहाँके बधाई और शुभकामना दै छी जे अहाँ और आगाँ बढ़ैत रहब। और अहाँके देखला से जे छै से आइ के जे नवयुवती छथि जे कहै छथि जे हमरा टाइम नहि बचैया तऽ हम ई काज कोना करू, से अहाँ सब जे छै से सीखती और अहाँके जे छै से बात के जे छै से उदाहरण के तौर पर जरूर लेती। अहाँके जे छै से आइ तक के एमबीपी के काज कार्यक्रम में अनुभव, एमबीपी के जुड़ला के बाद अहाँके अपन विशेष अनुभव की रहल? देखियौ, एमबीपी में जुड़ला के बाद तऽ हमर जे अपन अनुभव अइ और हमरा जे खुशी कहबै ओहि लेल तऽ हमरा पास शब्द कम पड़ि जायत। और बहुत नीक अनुभव रहल जे बहुत सारा क्षेत्र छै, जेनाकि हम बतेलहुँ करियर गाइडेंस हुए, चाहे ओ मेडिकल कैंप होय, चाहे सांस्कृतिक कार्यक्रम होय, बहुत सारा एहन प्रोग्राम छै जे बहुत खुशी दै छै। और ई की कहबै करियर गाइडेंस लेल जे बहुत सारा बच्चा के मालूम नहि होइ छै जे हम कोन क्षेत्र में जाइ, की करी, तऽ बहुत ही अनुभवी लोक सब छथिन जिनका द्वारा विस्तृत जानकारी देल जाइ छै, तऽ ओ बहुत लाभ भेटै छै। मेडिकल कैंप होइ छै जाहिमे अलग अलग तरह के डॉक्टर जे छै तिनका द्वारा लोक के स्वास्थ्य के मतलब लाभ भेटै छै। तऽ बहुत सारा लाभ छै एहिमे, और बहुत सारा खुशी भी भेटै छै जकरा ओहिसँ नीक लगै छै, इंटरेस्ट छै ओहिमे, तऽ बहुत सारा छै खुशी एहिमे। जी बिल्कुल, अहाँके अनुभव रहल कि ओहिमे अहाँ आबि कऽ खुश भेलहुँ। हमरा बुझा रहल अइ कि अहाँके बहुत खुशी भेटल और अहाँके ई अनुभव बहुत गाढ़ रहल कि अहाँ चाहै छी कि दोसरो जे छै से अहाँके हिसाबसँ जे एहि एमबीपी सँ जोड़ि कऽ जे छै से और खुश छथि। जी। अहाँ जे छै से अपना हिसाबसँ बतायब कि एमबीपी मे एहन कोन महत्वपूर्ण बात छै जे नया सदस्य के ओहिमे जुड़ऽ के चाही? देखियौ, एमबीपी मे सबसँ बड़का जे एमबीपी के छै नींव जे मजबूत छै एकर, ओ ऑनेस्टी छै, ईमानदारी हर एक आदमी के छै। जे भी काज होइ छै ओ पूरा एकदम सबके समाज के सामने छै, सब किछु किछु एहन नहि छै जे सामने किछु और पीछा किछु और छै। तऽ जे भी काज छै से ट्रांसपेरेंसी छै, एक दूसरा मे एकता छै सबके, और टीम वर्क होइ छै, सब खुशी खुशी एहिमे सब काज कऽ रहल छै, और हमेशा कोशिश रहै छै जे किछु नया करी हम समाज लेल। तऽ ओहि सब लेल बहुत जेना बच्चा सबके कैरियर के लेल ओ सबसँ बड़का हमरा बुझा रहल अइ जे बहुत बच्चा के जानकारी नहि होबऽ के वजहसँ नहि कऽ सकैया किछो बढ़िआँ आगाँ, तऽ ओ सब बहुत सारा जानकारी भेटै छै। तऽ एहन सन के बहुत काज छै एहिमे जे आदमी जुड़ि सकैया, एक दूसरा के जान पहचान एहि महानगरी मे आबि कऽ मैथिल समाज एक दूसरा के जनै छथिन, इकट्ठा होइ छथिन, प्रोग्राम सब होइ छै, तऽ बहुत सारा रीजन छै जे एहिमे जुड़क चाही। ई तऽ अहाँ बतेलहुँ कि जी कियाक जुड़ऽ के कियाक चाही नया नव युवक के या फिर नया सदस्य के जे छै से एहिमे कियाक जुड़ऽ के चाही। जी। जानऽ चाहै छथि श्रोता सब के माध्यम से कि मैथिल विकास प्रतिष्ठान में जेना अपना सब कोनो कार्यक्रम में जाइ छी तऽ जेना अपना आपके बताबै छी, अपना आपके महसूस करै छी कि ई तऽ बड्ड नीक अछि, लेकिन ई होइत तऽ और नीक लागैत। एहि तरह के जे छै से कार्यक्रम भऽ रहल अइ, ई तऽ बड्ड नीक अछि, लेकिन एहि तरह से होइत तऽ और बढ़िआँ होइत। तऽ अहाँके हिसाबसँ एहि संस्था के द्वारा और एहन कोन विशेष कार्य होबाक चाही, विशेष हुनकर जे छै से कार्यक्रम होबाक चाही जे अहाँके लगैया कि और बढ़िआँ ओहिसँ समाज के फायदा भेटत और समाज में जे छै से विकास के लेल देखियौ, सहयोग। एखन तक जे भी काज भऽ रहल छै बहुत अनुभवी लोक द्वारा सब भऽ रहल छै, तऽ एखन तक जे भी भऽ रहल छै बढ़िए होइ छै। बाकी और आगाँ नीक से नीक होइ ओहि लेल सब गोटा के एक मत छनि और विचार रहै छनि जे हमेशा नीक से नीक करी। आ जहाँ तक ककरो त्रुटि के बात छै तऽ कतबो नीक करबै तऽ अपन समाज के एकटा ई छै जे कतबो नीक कऽ दियौ तऽ कनि और नीक होबक चाही, कनि और नीक होबक चाही, ई बात होइ छै। तऽ एखन तक तऽ हमरा बुझाइया सब किछु बढ़िए भऽ रहल छै और आगाँ नया करऽ के कोशिश मे सब छथिन लागल। किछु कमी एहन जे ओ भेला के बाद जे छै से समाज के और ज्यादा अहाँके फायदा होइ, जेना समाज से जुड़ला के बाद मैथिली विकास संस्था के द्वारा कोनो एहन काज जे अहाँके हिसाब से लागैत हुए कि होबाक चाही? नहि, हमरा तऽ एखन तक किछो एहन नहि बुझा रहल अइ। एखन तक जै पर भी काज भऽ रहल छै से बहुत नीक भऽ रहल छै, तऽ हमरा तऽ एहन सन कोनो त्रुटि नहि बुझा रहल अइ। बहुत नीक, बहुत नीक। अहाँके ई आत्मविश्वास अछि, अहाँ जे छै से कहि रहल छी, अहाँके हिसाबसँ पूर्ण निष्ठा अछि एहि संस्था के लऽ कऽ कि अहाँके हिसाबसँ परफेक्ट काज कऽ रहल छथि, कोनो कमी नहि छनि और पूरा समर्पित छनि ई कार्यक्रम के लऽ कऽ। ई संस्था जे छै से पूरा निष्ठासँ काज कऽ रहल छै, आओर अहाँके हिसाबसँ जे छै से ई काज सब अहाँ संतुष्ट छी। बिल्कुल। और एकटा कार्यकर्ता के रूप में सबसँ बड़का जे छै से आत्मसंतुष्टि होबाक चाही, जे अहाँ में लागल, जे देखऽ में जे आयल कि अहाँ संतुष्ट छी और सम्पूर्ण छी, जे ई संस्था जे छै से सम्पूर्ण छै और आगा काज करता। अंत में साधना जी, हम अहाँसँ जे छै से जानऽ चाहब कि अहाँ आइ काल्हि के नवयुवक के लेल की संदेश देबऽ चाहै छी? हमर इएह संदेश रहत जे एहन सनके संस्था, जे भी कोनो समाज सेवी संस्था होइ छै, ओहिमे समाज के लेल किछु करक चाही। किया तऽ एक ककरो चेहरा पर अपना माध्यम से अगर अहाँ खुशी दै छी तऽ हमरा नहि होइया जे एहिसँ बड़का कोनो खुशी छै। तऽ सब तऽ अपना लाइफ मे बिजी रहिते अइ, लेकिन समाज के लेल भी किछु टाइम दियौ, अहाँ अपना माध्यम से ककरो खुशी दियौ, जे हमरा होइया सबसँ बड़का ई खुशी होइ छै जे अहाँसँ केओ खुश भऽ गेल। तऽ जुड़क चाही सामाजिक काजसँ और एहन सन के काज करऽ के कोशिश करक चाही, जाहिसँ कि हमरा माध्यम से कोइ खुश भऽ जाय। हमरा ई बुझाइया एना। मतलब अहाँ तऽ बहुत बड़का संदेश दऽ देलहुँ। जे श्रोता सब देखैत हेता, सुनैत हेता, ओ सब शायद एहि बात से बिल्कुल सहमत हेता कि सबसँ बड़का काज छै कि ककरो चेहरा पर खुशी अननाइ। और अहाँके संदेश अछि कि हर इंसान के जे छै से हर समाज सेवी संस्था से जुड़ऽ के चाही और नेक कर्म करऽ के साथ साथ जे छै से ओ अगर केकरो चेहरा पर मे खुशी लाबि सकै छथि तऽ एहिसँ नीक बात कोनो भऽ नहि सकैया। बहुत नीक बात अछि। और अहाँके जानऽ चाहब कि जहिया से अहाँ एहिमे जुड़लहुँ, मैथिल विकास प्रतिष्ठानक संस्था मे जहिया से अहाँ जुड़लहुँ तहिया तकर बाद अहाँके कोनो एहन पल लागल कि बहुत चुनौतीपूर्ण अछि कि अहाँ समाज सेवा और घर मे जे छै से संतुलन नहि बना पबै छी, एहन कोनो चुनौतीपूर्ण समय आयल अहाँके जिंदगी मे? एहन कोनो हमरा चुनौतीपूर्ण नहि लागल, किया तऽ हम दुनू के तालमेल हम बैसबै छी, जे घर के भी पूरा टाइम दै छी, घर के सम्हारै छी और ओकरा बाद भी हम बाहर के लेल, समाज के लेल हम टाइम देबऽ के कोशिश करै छी। एहिमे मेन सपोर्ट जे छै परिवार के, ओ पूरा रहैया। ओकर रीजन छै जे हम दुनू के तालमेल बैसा कऽ हमरा बहुत खुशी भेटैया, तऽ हम ओ करऽ के कोशिश करै छी आ कऽ रहल छी। तऽ बहुत नीक बात अछि कि सबसँ बड़का अपन बैक सपोर्ट अछि जे परिवार साथ छथि। अहाँके हर निर्णय मे अहाँके परिवार अगर साथ छथि तऽ अहाँके कोनो समस्या के सामना करहे नहि पड़त, और कोनो छोट मोट समस्या अगर एबो करत तऽ अहाँ जे छै से ओहिमे आसानी से अहाँ निकलि सकै छी। बहुत नीक बात अछि ई बात। मतलब हर घर मे अगर ओ सब गोटा देखैत हेता मैथिल विकास प्रतिष्ठानक सदस्य सब, तऽ हुनका लेल ई बहुत बढ़िया संदेश छनि कि परिवार के कोनो सदस्य अगर कोनो काज मे आगाँ बढ़ि रहल छथि तऽ हुनका जे छनि से बैक सपोर्ट होबाक चाही। हुनका प्रति अहाँ सब जे छै से बैक अथी करबनि, ध्यान देबनि और हुनकर मार्ग मे जे छै से बाधा नहि बनबनि। कम से कम अहाँ अगर कांटा नहि हटा सकै छियै कोनो बात नहि छै, ओ कांटा हटाबऽ के लेल अपने सक्षम छथिन और ओ जरूर हटेथिन, लेकिन अहाँके बस कांटा नहि बनऽ के अछि। बहुत नीक बात अछि जे अपन परिवार के लोक सब। साधना जी, जानऽ चाहै छी कि अहाँ जे छै से समाज सेवा और परिवार के अलावा कोनो अहाँके विशेष जे छै से कोनो जॉब करै छी या फिर समाज सेवा नहि, और हम सिर्फ जॉब अहाँ? जॉब नहि करै छी। हम घर मे ही बच्चा सबके सम्हारै छी, अपन हाउस वाइफ छी हम, और एकरा अलावा बस समाज सेवा से जुड़ल छी, बस और नहि किछो। बहुत नीक अछि जे अहाँ परिवार के सेवा के साथ साथ अहाँ समाज के सेवा कऽ रहल छी। यह अहाँके लक्ष्य अछि जीवन में और यह अहाँके कर्म अछि और अहाँ संतुष्ट छी एहि बात से। बहुत नीक लागल साधना जी अहाँ से गप कऽ कऽ, बहुत बढ़िया लागल। और अहाँ कोनो विशेष संवाद कहऽ चाहै छी तऽ हमसब सुनऽ के लेल अभिलाषी छी। बहुत बढ़िया, बहुत नीक लागल कि एकटा स्त्री छी तऽ स्त्री के आगाँ बढ़ैत देख कऽ और स्त्री के द्वारा जे छै से कोनो नेक काज करैत देख कऽ नहि हम बहुत अपना आप के आनंदित महसूस करै छी। ताहि दुआरे जे छै से हमरा बहुत नीक लागल। तऽ आइ हम सब देखलहुँ कि साधना जी जे छथि से एकटा घरेलू गृहिणी स्त्री भऽ कऽ परिवार के सम्हारैत अपन घर के कर्तव्य के निभाबैत ओ समाज सेवा करै छथि और हुनकर एहि कोशिश के हमसब प्रणाम कऽ रहल छी। आओर अहाँ सबके जे छै से बता रहल छी कि केना जे छै से एकटा स्त्री जे छै से घर परिवार के साथ साथ समाज के भी हित में काज कऽ सकै छै। तऽ केओ गोटे कोनो स्त्री जे छथि, कोनो माँ बहिन बेटी हमर केओ छथि, तऽ अपना आपके ओ निर्बल आओर निसहाय नहि समझैत, ओ अगर कदम बढ़ेती तऽ हुनका जे छै से लक्ष्य जरूर भेटतनि। आओर सबसँ बड़का मैथिल विकास प्रतिष्ठान के अपन जे संस्था अछि, ओहि संस्था के हर सदस्य मे हम एकटा देखै छियनि गुण कि वो जे छथि से अपना आप मे सम्पूर्ण छथि और हुनका अन्दर आत्मविश्वास कुटि कुटि कऽ भरल छनि। हर संस्थासँ हम अवगत छी, लेकिन हम मैथिल विकास प्रतिष्ठान के संस्था सँ मतलब हर सदस्य से हम जे बात केलहुँ तऽ हमरा एकेटा बात लागल कि हिनका अन्दर आत्मविश्वास के बहुत ज्यादा दृढ़ता छनि और बहुत नीक लागल। तऽ चलू हमसब फेर मुलाकात करबनि फेर नया सदस्यसँ और अहाँ सबके हम परिचय करवायब और हुनका सबके बारे में अवगत करवायब। तऽ जय मैथिल, जय मिथिला। जय मिथिला। बहुत बहुत समझ धन्यवाद साधना जी और बहुत बहुत आभार।